भोर, प्रणाम। केहन छी अहाँ सब? आशा करै छी नीक हैब, स्वस्थ हैब, दनदना रहल हैब। तऽ भोरके स्टार्ट भऽ गेल अछि, मस्त रेडी भऽ चुकल छी मार्केट निकलऽके लेल। निकलऽके तऽ छलए सवेरे, लेकिन काफी लेट भऽ गेल छी। नाश्ता कऽ रहल छी। तऽ हमर गृह मंत्री के देखियौ, मरून कलर सरिया पर रील बनाबे ला तैयार छथिन। देखियौ गृह मंत्री के, गृह मंत्री मुंह उठा लिअ, कनी सबके मुंह दिखाई करा दियौ। ऊपर से नीचा तक सजल रहल छथिन, लेकिन एगो चीज दिखाबै छी, बेचारी के पैर में मोच आबि गेलै तऽ हॉट बैंडेज लगेने छै। एहिमे देखियौ हमर दुर्गा बेटी के, इनका कोनो चीज से मतलब नहीं, ककरो से मतलब नहीं। कोई छोड़ दे, कोई बात करे नहीं बात करे, कोनो मतलब नहीं, अपन में मस्त छथिन। आ सब चीज के इनका लागै छै खाए वाला चीज छै, सब चीज के खाए लागै छथिन। देखो पन्नी पर खाइ छथिन। ए दुर्गा बेटी, अच्छा अब अहाँ नाम समझे लगलहुँ अपन? दुर्गा बेटी नाम समझे लगलहुँ अपन? अहीँके नाम दुर्गा अछि? ओ भाई कते क्यूट स्माइल छलै। दुर्गा, दुर्गा बेटी, अरे देख लियौ एक बेर। अरे बाप रे, देखै छियै सब चीजके खाए लागै छथिन, सब चीज हिनका लागै छै कि खाए वाला चीज छै। तऽ नाश्तामे अछि रोटी भुजिया बिकाजी, जेकि हमर फेवरेट अछि। बहुत दिनसँ नहि छलए, लेकिन काल्हि परसू एलैए घरपर तऽ बिकाजी जनरली हमर नाश्तामे रहै छै, लेकिन एखन किछु दिनसँ 10-15 दिनसँ कंटिन्यू नहि खा रहल छलहुँ। तऽ बिकाजी रोटी भुजिया अचार। ओवरऑल देखल जाय तऽ ई परफेक्ट नाश्ता छै, हमरा बड्ड नीक लागैए। बस कोनो नाश्तामे बिकाजी भऽ जाय, ओकर बाद तऽ नाश्ताके मजे किछु अलग छै। ओकर बाद सब खाना ओहिके सामने फैल। हमर आदत एहन अछि कि हम चावलो दालिके साथ बिकाजी मिलाके खाइ छी, हमरा बड्ड नीक लागैए बिकाजी। नीरज जी के पॉइंट पर पहुँचला के बाद नीरज जी के साथ निकललहुँ हम मार्केट विजिट पर। नीरज जी साथमे छथिन पीछे, और जा रहल छलहुँ मार्केट विजिट पर रिटेलर सब विजिट करऽके लेल। तऽ एक जगह अचानक से रुकि गेलहुँ, कियाकि बहुत नीक चीज दिखल। देखियौ ई की छै, ई छै केला के घौर। देखै छियै पूरा एक लाइन से बहुत लम्बा चौड़ा केला के इम्हर पेड़ लागल छै। देखियौ इम्हरो लाग, इम्हर से लऽ कऽ पूरा पीछेओ देखबै ओहो सब केले के पेड़ छै। ओ सब केला के पेड़ पर देखलहुँ लगभग एक एकटा दू दू टा घौर लटकल छलै। तऽ सोचलहुँ एक बार एकर एकरा दिखा दिअ कि जे गाम घरमे रहै छथिन हुनका सबके तऽ नजर पड़िते छनि, लेकिन जे गामसँ बाहर रहै छथिन हुनका सबके पता नहि एकर दर्शन होइत हेतै कि नहि। देखै छियै केलाके घर कते शानसँ लटकल छै। गामके नजारा किछु अलग छै, ऊपरसँ एते नीक हवा बहि रहल अछि, मौसम एते खूबसूरत अछि, मजे आबि गेल। देख रहल छी पूरा केलाके गाछ लागल छै ओतऽ तक, केलाके गाछ, बसबिट्टी, आम एकदम। आ नीरज जीके देखियौ ओहिमे बिजी छथिन मोबाइल चलाबऽमे, एफ आर सी मारऽमे लड़काके। तऽ मार्केट विजिट कऽ कऽ नीरज जी के साथ पहुँच चुकल छी नीरज जी के पॉइंट पर। अब सोचि रहल छी कि चलि जाउ घर, घर जाकऽ पहले दुपहरिया के भोजन कऽ लिअ, ओकर बाद फेरो दोबारा से इवनिंग टाइम में मार्केट आबि जायब। कियाकि एहन सीन भऽ जाइ छै कि सुबहमे जे ब्रेकफास्ट कऽ कऽ निकलै छी, नाश्ताके बाद ओकर बाद किछो नहि होइ छै, डायरेक्ट केवल रातिमे होइ छै। एहि चक्करमे तबियत कनि एहि बीचमे अस्वस्थ भऽ रहल अछि। तऽ सोचि रहल छी चलि जाउ आरामसँ, नाश्ता साँझ दुपहरियाके भोजन कऽ लेब, ओकर बाद फेरो मार्केट आबि जायब दोबारासँ। But that's okay. Well, I just wanna be happy. How to get there? That तऽ देखियौ एहि लेल घर आबि कऽ कहियो खाना नहि खाइ छी, ठीक छै। आइ दुपहरिया टाइममे नीरज जीके ओतऽसँ निकललहुँ हँ तऽ आबि गेल छलहुँ घर। घर आबि कऽ दुपहरियाके भोजन केलहुँ हँ, आओर दुपहरियाके भोजन केलाके बाद आबि गेल नींद। आ भाइ ओंघीके कोइ रोकि नहि सकै छै। ई महीनामे ओंघी एबे टा करतै खेलाके बाद। ओना चावल नहि खेने छलहुँ, हम रोटिए खाइ छी तऽ रोटिए खेने छलहुँ, फिर भी ओंघी आबि गेल। अराउंडमे ओहि समयमे 3:30-4 बाजियो रहल छलै, मोबाइलमे देखलियै 3:30-4 बाजियो रहल छै। फेर जेबै मार्केट, फेर 2 घंटाके बाद आबैके छै, सुतिए जाउ, आसकत देखियौ, एकरे कहै छै आसकत। सुति गेलहुँ, ओकर बाद अखन कनी काल पहिले उठलहुँ हँ, अखन अहाँके 6 बाजि रहल छै, ओ 2 घंटा सुतलहुँ हँ, उठलहुँ हँ, ओकर बाद गृह मंत्रीके साथमे बैस कऽ भुजा आओर चायके लुत्फ उठा रहल छी, जेकि साँझके नाश्ता अछि। मेन इएह रीजन रहै छै कि हम नहि चाहैत आबै चाहैत रहै छी कि घर आउ, मार्केट निकललाके बाद घर नहि आयब, एके बेर आयब रातिमे 8-9 बजे, ओ चलत, बीचमे आयब तऽ फेरो जायके मन नहि करैत रहै छै। तऽ नाश्ता कऽ रहल छी गृह मंत्रीके साथमे, मस्त मस्त चाय बनेलखिन हँ, मस्त भुजा बनेलखिन हँ। तऽ साँझके नाश्ता कऽ रहल छलहुँ गृह मंत्रीके साथमे, ओही बीचमे ASM साहबके कॉल आबि गेलै, मतलब जे बड़का पदाधिकारी छथिन। और अब यार व्हाट्सएप नहीं देखते हो क्या? व्हाट्सएप पे देखो यार, लिंक गया हुआ VC का। अरे सॉरी सर, जुड़ रहा है। तऽ एहन रहै छै कि मार्केटमे ओहि समय छलहुँ नहि, तऽ फटाक से निकललहुँ हँ मार्केटके लेल। मार्केटमे जाकऽ VC केलहुँ हँ। VC तकरीबनमे अहाँके 1 घंटाके हेतै, 1 घंटाके आसपास तकरीबन VC चलल। आ ओही बीचमे ओते पर आबि गेलखिन रजत भाई, आ दिल्लीमे रहि रहल छथिन, SSC वगैरहके तैयारी कऽ रहल छथिन जनरल कॉम्पिटिशनके। तऽ कहलखिन कि दुर्वा से नहि मिललहुँ हँ, दुर्वा से मिल चल, मिलै लए चलै छी। अरे चल, तऽ दुर्वा से मिलऽके लेल नवका मेहमान एलखिन हँ। दुर्वो रानी एकदम देख कऽ एकदम शौक छै कि के छै ई चश्मा पहिनने, के एलै हँ, हम तऽ एकरा जानितो नहि छियै, पहचानितो नहि छियै। आब जब पहले जे चलि जाइ छलै ककरो गोदमे, अखन कनि कनि डरऽ लगलै हँ। मतलब देख कऽ पहले स्टार्टिंग कनि साइ फील केलकै, कनि आ ई नहि रहब एना वाला फीलिंग एलै हँ। लेकिन फेर कनि देरके बाद ठीक छै। लेकिन हँ, हमरा लागि रहल अछि नजर लागि गेलै। बियाहमे गेलहुँ, सब आदमी गोदे गोद उठेलकै, सब आदमी जे नीक नीक कहलकै कि हँ अहाँके बौआ बड नीक बड नीक। अब लागि रहल अछि बड नीक बड नीक कहैत कहैत आ बौआके लागि गेल छै नजर। तऽ कहलियै ने गृह मंत्रीके कि जाके कनि निहुँछि देबै। देखियौ ई छथिन रजत भाई, आइ दुल्हा बेटीके खिला रहल छथिन, स्पेशली दुर्वा बेटी से मिलल आयल हँ। साथमे हमर दाल बूटके वेस्ट कऽ देलखिन रजत भाई, हमर दाल मूट नहि खेलखिन, हमर बिस्कुट वेस्ट भऽ गेल। तऽ कहलियै गृह मंत्रीके कोइ बात नहि, उठा कऽ राखि दियौ, दोसर मेहमान एतै काज आबि जेतै। किया एके मेहमानके खियाउ सब चीज, रसगुल्लो खियाउ, दाल बूटो खियाउ। दुर्वा देखो, अरे बाप रे खुश हो गई ले। कैमरा फ्री है। दुर्वा बेटी जे छै हमर, ओ कैमरा फ्रीक भऽ गेल छथिन, उनका डर नहि लागै छै कैमरा से। हमरा लागैए एक टाइम एतै ने कैमरा ऑन करबै तऽ पहले कहतै पहले मेरा फेस। नहि छै ऊँ कऽ रहल छथिन रजत के गोदमे। ओहि बीच कॉल केलहुँ राजिक बाबूके, तऽ रजत आयल छै तऽ सोचलकै कि राजिकोसँ मिल लिअ, तऽ जायब कनि राजिकसँ मिलऽके लेल। हमरो मुलाकात भऽ जायत, कैलाकि बहुत दिन भऽ गेलै मिलला, आ साथमे रजतोके मुलाकात भऽ जेतै, कैलाकि फेरो रजतके टिकट छै 12 तारीखके दिल्लीके, तऽ फेरो दोबारा ओ दिल्ली निकलि जेतै। आयल छलै मम्मी पापाके सरप्राइज देबऽके लेल, कियाकि आइ काल्हि हुनकर मम्मी पापाके एनिवर्सरी छलै, तऽ सडन वेमे एलैए मम्मी पापाके सरप्राइज देबऽके लेल। आओर फेरो 12 तारीखके टिकट छै। आ देखियौ दुर्वा बेटी हमरा केना टुक टुक देख रहल छै कि पप्पा की कऽ रहल छथिन। देखियौ केना टुक टुक देख रहल छै कि पप्पा कऽ की रहल छथिन। की ऊपर शर्मा गई, ओए होए छलमा गई क्या, फोन काट दी मम्मी आ गई क्या। हाँ, तऽ राजिक बाबू और रजत भाई के साथ आबि गेल छी मीत मिथिलांचल ढाबा। ओतऽ पर जे आदत अछि आइ काल्हि स्विंग के, जीरा पीबऽ के, जीरा पी रहल छी। राजिक बाबू के स्टाइल देखियौ, एकदम हीरो लुक में निकललखिन हँ, आ साथ में अपन डीजे साथ में लऽ कऽ, अपन डीजे तीजे डेक बाजा सब लऽ के निकलै छथिन कि कतहु नहि बाजल तऽ अपन डेक बाजा अपने बजा लेब। देखियौ राजिक बाबू के, राजिक बाबू कनि देखियौ, अपन डीजे अपने साथे लऽ कऽ निकललखिन हँ। आत्मनिर्भर, एकदम आत्मनिर्भर छथिन राजीव बाबू। मैथिलीमे किछु बजियौ अहूँ। मैथिली में? मैथिली आता कहाँ है हिनका? मैथिली नहि आबैए, लेकिन फिर भी कनि तऽ बजियौ मैथिली। अहाँ बाजै छियै तऽ नीक लागै छै। नहि। किछु बजियौ मैथिलीमे, किछु दू टा लाइन मिथिलाञ्चलके लेल। की यौ, की हाल समाचार? कनि कसि कऽ बजियौ ने, आ कनि एकरा बन्द कऽ दियौ, नहि तऽ पता चलतै कि सेवन्थ ऑफिसर वाला मारि देलखिन हमरा कॉपीराइट। सेवन कॉपीराइट क्लेम मारि देलखिन कि हमर भी हमर गाना बजा बजा के ई सब वीडियो बना रहल अछि। बजियौ ने, दू दू टूक मैथिलीमे बजियौ ने। अरे, एनाहिते बात करियौ। एनाहिते। हाँ। क्या क्या बोला जाता है मैथिली में यार? अच्छा। हमको बुझलिए। समझ में नहीं आ रहा है। बुझलिए, बजियौ एखन ई बोल तऽ। रहल छियै कि क्या क्या बोला जाता है। अच्छा, बुझ एकरे मैथिली में। बुझलिए, बुझलिए कहियौ ने, एगो बुझलिए। बुझलिए। एक फेरो। बुझलिए। बुझलिए। नहीं हो पाता, मैथिली नहीं हो पाता। तऽ राजीव बाबूके टेक्निकली देखल जाय तऽ मैथिली नहि बाजऽ आबै छै, लेकिन फिर भी ओ कोशिश करैत रहै छथिन, आ जखन ई मैथिली बाजैए तऽ बहुत क्यूट लागै छै, कियाकि मैथिली टूटल फूटल बाजै छै आओर नीक लागैत रहै छै ओ सुनऽमे। तऽ एहि लेल जानि बुझिके एकरामे से मैथिली बजबाइत रहै छै, भाय मैथिली बाज, कि हमहूँ सब सुनि सुनि कऽ। सेम राजीव के साथ छै आ सेम रमीजोके साथ। रमीजोके मैथिली बहुत नीकसँ नहि बाजऽ आबै छै। रमीज राजीवके छोट भाई भेल। तऽ मीत मिथिलाञ्चल ढाबासँ निकलि गेल छी आओर आब जा रहल छी घर, कियाकि कनियाके एते देर कहने छलै 10 बजे आयब, तऽ मतलब 4 मिनट पहिले रिमाइंडर कॉल घुसलै हँ, आओर एते देरमे हमरा लागैए तकरीबन कनियाके 4-5 बेर रिमाइंडर कॉल घुसि गेलै। तऽ निकलि रहल छी राजीव बाबूके लैत, रजत बाबूके लैत, आ रजत जे गाना गेलक पीछे ओकरा इंस्टाग्राम पर देख लेब, इंस्टाग्राम पर फुल गाना अपलोड कऽ देब, कैलाकि एतऽ करब तऽ कॉपीराइट क्लेम आबि जायत। चलू फिर, बाय बाय। 5-7 बेर रिमाइंडर कॉल के बाद घर पहुँच चुकल छी आओर डायरेक्ट इंतजार हमरा लागैए भोजनेके लेल भऽ रहल छलै। तऽ एलहुँ घर, कनी काल दुर्गा बेटीके साथ खेललहुँ हँ, ओकर बाद भोजन करऽ ला बैस चुकल छी। देखियौ भाई, की की बनलै है। ई आमके खटमिट्ठी छै, चावल, ई साग, कोन साग छै? पटुआके साग, सन्ना, करैलाके भुजिया, भरुआ। एकदम नीक, टेस्टी टेस्टी एकदम पूरा बनलै है। तऽ बस अब रातिके भोजन करब, ओकर बाद एडिटिंगमे लागिके वीडियो वगैरह एडिट करब, अपलोड करब, ओकर बाद सुतब। फेर सुतै छै लेटसँ तऽ उठोमे लेट भऽ जाइए, लेकिन कोशिश करब कि काल्हि 5 बजे उठि जाइके। तऽ वीसीमे नहि जुड़ि रहल छै, ए एस एम पे फालतूके कहियो रेल देथिन, तऽ रेलेलासँ अच्छा छै कि उठिए जाउ। तऽ एहिके लेल शुभरात्रि, नीक नीक सपना देखू। हर हर महादेव। महादेव अहाँ सब पर एकदम कृपा बनेने रहथिन। तऽ गुड राइत, अहाँ सबके गुड राइत।